सब्सक्राइब करू और ई घंटी जे देखाइया तकरा टिपनाइ नहि बिसरबै। आइ हम चौड़चनक अरिपन दऽ रहल छियै। तऽ देखियौ चौड़चनके अरिपन केहन होइ छै। पिठार पीस लेलहुँ हँ, अष्टदल बना रहल छी। एना अष्टदलके एकटा वीडियो हम देने छियै, सेहो देख लेब, आ नहि तऽ अहूमे देखबै। तऽ छोटे सनक एकटा हम बनेलहुँ हँ। केराके पात राखि कऽ एहिपरमे खीर पायस, जकरा मरड़ सेहो कहै छथिन, तऽ से राखल जायत, आ ओहिपरमे चिन्नी भरल पूरी से 10टा राखल जाइ छै। ई बहुत प्रसिद्ध छै। चौड़चनमे ई नवेद हुनकर होइते छनि। तऽ ई तैँ हम अष्टदल बीचमे बनेलहुँ हँ, आ चारू भाग अरिपनके किनारी बना लेब, आ ओहिमे एक साइड दहीके छाँछी लए देबै अरिपन, आ एक साइड डाली लए देबै अरिपन, आ बीचमे हम अष्टदल बना रहल छी, आ बीचमे आओर देवताके जे पूजा हेतनि तिनकर अरिपन देबै। आन प्रान्तमे एहि दिन चन्द्रमाकेँ देखनाइ वर्जित अछि, किन्तु मिथिलामे चन्द्रमाक पूजा प्रशस्त मानल जाइत अछि। बीचमे भगवानक पैर देबनि आओर पिठारमे अरिपनमे सिन्दूर लगा देबै। सिन्दूर बिना लगेने अरिपन पूर्ण नहि होइए, तैँ सिन्दूर लगा लेब। अष्टदलके इएह नियम अछि जे 8टा पत्ती होइ छै, तैँ 8 गो जे गोल गोल होइए ने, तैँ अष्टदल कहल जाइए। भगवानक पूजामे ई बहुत प्रसिद्ध अछि। आब हमर अरिपन तैयार अछि। छोटे बनेलहुँ हँ, कियाकि हमरो जगह कमे छलए, कमे जगहमे बनेलहुँ हँ, तऽ एक सीधमे हम नहि सभ चीज बना पेलहुँ हँ। अहाँ सब एक सीधमे बनायब जगह रहत तऽ। आब हम चन्द्रमाके बना रहल छी। चन्द्रमाके जे पूजा हेतनि तऽ हुनकर अरिपन बना रहल छी। अहिना कऽ कऽ चन्द्रमाके अरिपन बना लेब। ईसभ दऽ कऽ जे कनेक चन्द्रमा सन लगबैके कोशिश केलहुँ हँ। ई आँखि छियनि चन्द्रमाके, नाक, मुँह। आब चन्द्रमाके अरिपन भऽ गेल। एहिपर पात राखि कऽ चन्द्रमाके पूजा हैत। आब कोसा बना रहल छी। कोसा पर पात राखि कऽ विष्णु भगवानके, गौरीके, पंचदेवताके हुनकर पूजा हेतनि। कोसा कमलके फूल जेना बनै छै, तैँ कोसा कहै छै। एहिपर मे केराके पात राखि कऽ आ पूजा करबै। ई सब बीचमे बनायब। केराके घौर रहै छै तऽ लोक ओहो लए अरिपन दै छै, लेकिन ओ हम नहि देलहुँ हँ। अङ्गना या बालकोनी, जतऽसँ अहाँके चन्द्र दर्शन सुलभ हुए, ओहिठाम बनायब। जते जगह रहत ओहि अनुसार अहाँ बनायब। कोसा भऽ गेल। आब हम नवेद लए अरिपन दै छी। एहिठाम किछु फल फूल अलगसँ नवेदो लए राखल जाइ छनि। एना तऽ डाली सब पर पड़िते छनि। पुरुकिया, टिकरी, सोहारी छानि कऽ दै छै लोक डाली परमे, अक्षत, औंकरी, भेँटके फूल, भेँटके पात सेहो सब प्रसिद्ध छै, लेकिन आब से सब तऽ नहि भेटै छै शहरमे, कतऽसँ आनत? ई नवेदक अरिपन भेल। एहिपर मे नवेद देबनि, किछु किछु फल फूल सब, सौंसे फल सब राखि देबनि। बीचमे फूल बनेलहुँ हँ आ साइडसँ पात देलियै यऽ। ओकर कोनो एहन नहि छै, जेहन मोन। हमरा जगहो कम यऽ, अहाँके जगह बेसी रहत तऽ आओर सुन्दरसँ बनायब। आब हम डाली बना रहल छी। जगह रहितै तऽ एक सीधमे 7 गो डाली दितियै, लेकिन जगह कम यऽ, तैँ हम सटा सटा कऽ देलहुँ हँ। आ ई गोल जे बनायब, गोलके हमेशा दोहरा देबै। छोटो जगहमे बनायब तैयो दोहरा देबै, एकहारा नहि पड़ै छै। ओकरा लोक कहै छै अशुद्ध। ई डाली भऽ गेल। बाँसके डाली होइ छै। नहि भऽ पबै छै तऽ लोक शहरमे आब थारियो सबमे काँसाके या फूलके थारियोमे करैए, आ रहए तऽ तहन बाँसके डालीमे होइ छै। ई हम 7 गो बनेलहुँ हँ। आब एकटा कलश बनत, ओ दीपयुक्त कलश रहत, ओहिपर दीप जरत, तऽ ओहि लए कलशके अरिपन दऽ रहल छी। एहिपर मे दीप जरा देब। आमक पल्लो दऽ कऽ कलशमे ऊपरसँ दीप जरा देब। पूजामे दीपके बहुत महत्व छै। दीप जरैत रहलासँ पूजाके बहुत सिद्ध मानल गेलैए कि मतलब दीप रहैके चाही। ज्योतिसँ प्रकाश होइ छै ने, तैँ रतुका पूजा छी तऽ दीप कलश रहबे करत। पत्ता बना रहल छी आमक पल्लूके। आमक पल्लू ओहिमे पड़त आ ओहिपर मे दीप राखब। आब बनायब दहीके मटकूरीके। मटकूरी या छाँछी जेहन होइ छै, नदिया कहै छै केओ। कुम्हारक बर्तन तऽ हमरा लगैए भेटै छै सबठाम। ई हम 7 गो एक सीधमे बनेलहुँ। ई जगह छलए। एना कऽ जोड़ैमे कनि हल्के जोड़ि देलियैए। बच्चा सबके बड्ड उत्साह रहै छै, बड्ड नीक लगै छलै। हमहूँ सब गाममे करै छलियै तऽ बहुत नीक लगै छलै। डाली सबके अङ्गनामे जोड़ल जाइ छै सबटा, जे एके सङ्गे डाली उत्सर्ग हेतै तऽ एके सङ्गे सब उत्सर्ग भऽ जेतै। आब हमर भऽ गेल, सिन्दूरो लगा देलहुँ हेँ। अहूँ सब अहिना कऽ कऽ बना लेब। धन्यवाद।